मोबाइल तऽ लगभग सभक घरमे रहिते छैक। संभव छैक जे ओहि मोबाइलक उपयोग घरक धिया पुता सब सेहो करैत हैत, मुदा से बुझल रहबाक चाही जे मोबाइलमे बच्चा की देख रहल अछि, कारण अक्सरहाँ मोबाइल देखैत देखैत बच्चा कतऽसँ की सीख लैत छैक तकर अनुमानो हम अहाँ नहि लगा सकै छी। आ ई सब कहबाक कारण ई जे मोबाइलसँ सीखल एकटा बच्चा कृत्य देख देह सिहरि जायत। विश्वास नहि अछि तऽ हमर सभक ई वीडियो पूरा देखू, जाहिमे हम कहब जे सीतामढ़ीसँ आयल एकटा खबरि चिचिया चिचिया कऽ कहैत अछि जे घरमे राखल मोबाइल जब बच्चाक पहुँचमे अछि तऽ खतरा अछि। से एहि लेल जे सीतामढ़ीक छठा क्लासमे पढ़ि रहल एकटा बच्चाके ई नहि पता छलैक जे ओ मोबाइलमे की देख रहल अछि। से ओ मोबाइलसँ सिखलक आ 4 बरखक बुचियाक संग रेप कऽ देलक। जी अपने एकदम सही सुनि रहल छी, खबरि सविस्तार कहब, मुदा पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। ई अजगुत मामला सीतामढ़ी जिलाक नानपुर थाना क्षेत्रक एकटा गामक अछि, जतऽ मोबाइल से सीख एकटा छठा क्लासक बच्चा 4 बरखक बुचियाक संग रेप केलक अछि। से मासूम बचियाक इलाज सदर अस्पताल में चलि रहल छै आ बताओल ई जा रहल है जे ओकर हालत स्थिर छै। एम्हर पीड़ित बुच्चीक नानी द्वारा थाना में देल गेल आवेदनक आधार पर केस लिखल गेलैया, जाहि में छात्र सहित 3 गोटेक आरोपी बनाओल गेल छै। थाना में लिखाओल गेल केसक अनुसार बुचियाक नानी कहली अछि जे साँझू पहर बुच्ची खेलबाक लेल घर से बाहर गेल छल आ लमसम 2 घंटाक बाद जखन कानैत खींचैत घर गुजल तऽ ओकर प्राइवेट हिस्सा से खून निकलि रहल छलैक। से पुछलाक बाद ओ सबटा घटना सुनौलक। तकरा बाद जखन बुचियाक परिजन शिकायत करबाक लेल आरोपीक घर गेला तऽ ओ लोकनि शिकायत सुनऽ के बदले उनटे मारिपीट करऽ लगलाह। तकरा बाद जा पुलिस सँ न्यायक गोहारि लगाओल गेलैक अछि। से मामलाक संबंध में नानपुर थाना प्रभारी राकेश रंजन जनौलनि अछि जे पुलिस एक दिस 4 बरखक पीड़ित बुच्चीक मेडिकल करबौलक अछि तो ओतहि दोसर दिस 12 बरखक आरोपी के पकड़ि पूछताछ केलक अछि। से पूछताछ में चौंकावा वाला बात सब सोझा आयल अछि। आरोपी छात्र पुलिसक आगू रेप करबाक बात गछलक अछि, मुदा ओकरा ई नहि बुझल छैक जे एहि कुकृत्य के रेप कहल जाइत छैक। ओ गंदा काज करबाक बात कहलक अछि, जकरा बाद ओहि छात्र के पुलिस बाल सुधार गृह पठा देलक अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबरि सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।